धो। धो दो। बाप रे बाप, ई कतऽ से कतऽ सब बात फैल जाइ है कि जान गेलियै। तो नहि टाके कतौ बिलाइ पदलकै तऽ पूरा टोल के लोग गेल जाइ। आइ केहन कोरोना वायरस भऽ गेलै से नहि जानि। आ तही आबऽ के छलै कोरोना के आइ जखन अपना सबके नहि होतो, अपना सब जब जाबी लगेने छी ना। हां, आ गांव में के के सब लगेने कहली सबके? सबके हम छियै कहि देने। हां। खाली एक्के गोरा जे है जे बात नहीं बुझे। के? वो बुढ़वा नहीं है बाबू। हाँ। तो पिंगल पिंगल एटा है कथी तो हे, लेकिन लगाइयो लै छै ने तऽ दम फूलऽ लगे, तऽ बर्दाश्त करऽ पड़े, डर के बात है ना। अभी तक करके पे दम फूल जाए, हम लाइट जाते तो सोचे दुनिया से कट आउट हो जाए। ए गे। तो ई की करै छ तू? मगर हम की करे, तू सब की लगेने छै मुँह पर? तो मास्क लगाबा ना, मास्क, मुंह झप्पा। अरे मास्क झप्पा लगाबे। मास्क मास्क एहने वाला। हाँ, मास्क। तू अपना लगले रहे, कनिया के केना लगा दे के देखी कनी को लगा। तो कथी गु ऐसे नहीं लगत है, मास्क है। देखी केना मेहनत कहते करे है? छौ या छै बेटी पुतोह के तरीका है। आ तो बेटी पुतोह पर जाइ छ, मुंह में लगेबा तऽ की भऽ जेतै? तोरा मुंह मुंह पर हम किया लगबे कह तो, किया लगबे हम तो मुंह कत्ते पर? लगाबै आइ? मुंह पर लगै छै की भऽ मुंह पर, मुंह पर लगबे रे? हौ, अखन एहन कीटाणु सब एलैया, वायरस। वायरस सब एलैया कि न। कोरोना हमरा रे। मुंहे में लगै। कोरोना। हाँ। पता नहीं कोरोना का बाप के हिम्मत जे हमरा आबि गेलै जा। किया बड़ा कोरोना छी से? कहि दै छियौ करिया भी केना केना बाजै छौ, बुझली कि ने? तो अहाँ के कैला नहीं लगता? अहाँ भगवान छी से नहीं लगते अहाँ के? अरे जतऽ लगतै ततऽ, हमरा थोड़ी हमरा हौ, गाम में या तोरा नहि लगतौ? तोरा किया लगतौ? एहिना ऐठि कऽ बजैत रहल तू। बने लाग जाते बुढ़वा। हे भगवान, लगा दिया हो, भोला बाबा लगा दिए। लगा आइ देतै कह भोला। सकै छी ए रोड। भोला बाबा के पूजा हम करै छी, हमरा लगा देतै? ए हमरा किया लागत? लागतै ओकरा सबके जे कीड़ा मकोड़ा खाइ छै, बुझली कि ने? ओ कीड़ा मकोड़ा खाइ छै, देख एक आदमी तू बात पहिले सुन। अरे हाँ, बात रे तू न बुझी। देखी त मुंह में मास्क छौ आ देखी का बात छौ सारी देखी। ई गिर पड़लै तऽ कथी भऽ गेलै? तकरा नहीं देखै छियै मास्क लोग जे पहिले देखै। जिंदगी जान देखते तब इज्जत से प्रतिष्ठा है देखते। तऽ दिमाग में साड़ी नहीं लगत तऽ कथी होतै? मुंह में झाड़ी लगाबऽ हाँ, अब पड़तै। यहाँ दिन तऽ एल छै, यहाँ दिन छै तऽ बाकी सब देखै ले। तो माथ पर मूड़ी नहीं ले छै जे ए, बहिरा नाचे अपने ताले, एकरा तऽ रो बहिरा नाचे आ तोरा जा जा के पीछे नाच घर पर आ। भऽ गेल प्रेशर हाई। दिमाग खराब कर खरे जी आइ देख। पुर्र भऽ जेबा एके बेर से प्रेशर वाला बन। देखै छै कोन कोरोना हमरा कथी कऽ लै छै बात हौ कर। तोरा कथु ने, बात पहिले बुझा ना, बात पहिले बुझा ना कह। अरे हम बात की बुझम, बच्चा चिलका छै की आइ बात बुझब तू हमरा सिखेबा? मुंह से भाप हबै हे, मुंह दूर से से भाप। बात करू ना, कहू पुरना के ले थुक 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 थुक। हां, थुके छै नाचा जी कऽ ले तू ओटा चाटैत रहो, वएह रहि गेल सब तोरा तू बात बुझा ना, मुड़ी उम्हर का मुड़ी के ओनी केना आ सुन इना डायरेक्ट बात नहीं करे, झाड़ी लगा के बात करे। हां, डायरेक्ट किया बात करबे? बाप रे बाप रे, मास्टर नहीं छ त बा काबिल छ। हाँ। की ए एक नाका का बात करे ना तऽ तू मुंह में केना सटै छ? अच्छा तू ओने गुर हम ले आ, बात की बात है चले। सुना, बात कहै छियै। हां। केहनो कीड़ा मकोड़ा खा के जकरा रोग लागि जाइ है। अच्छा। आ ओ जे कतौ झड़ा फिरतै, अच्छा। हवा बहतै। हाँ। ई जरूरी तऽ नहीं है जे ओकरे देह में रोग रहतै, तऽ जकरा गंदगी गेलै तकरा लगतै। आ कहू नहीं लगलै तब बात आई। आ कहू लागि गेलै तब? तू मां मास्टरी नहीं बने, बुझाई नहीं घर पर। बियाह नहीं भेल त अभी प्रिंसिपल रहती स्कूल। छला केहन खानदान के छै हम नहीं बुझै छियै बड़ा प्रिंसिपल बाप सब दिन साग बेचै छला, बात करै जा। ओकरा खानदान पर जा, सागो बेचे तऽ मास्क लगा के बेचे। अरे तोरा चुप। जकाँ मूर्ख नहीं। आया बाबू, जे साग बेची ओकर बेटी प्रिंसिपल नहीं होय है? होइ छै केहन प्रिंसिपल, गोढ़ा के प्रिंसिपल होइ छै, गोबर के प्रिंसिपल होइ छै, हम देखने नहीं छियै की तो बात करै छै। ई नहीं है, ई कोना नहीं सुनऽ वाला, एकरा खेनाइ पिनाइ सब बंद। अरे तोरा सबके लगवा लगा, हम नहीं लगबो कुछ बात नहीं। हमरा मुंह पर खा। क्या तो अरे ये लिया, ये लिया, ये लिया। अब तो रो ई सब लगल के तू की लगल है ई रो देख। देखलियै ताप के मुँह में लगबै छलै ने। हां। तऽ रुपैआ नहि छलै। अच्छा। तऽ मच्छरजाली के फाड़ि देलियै, लगा अरे देलियै। मच्छरदानी के केना फाड़ि तू देखी त, अरे मच्छरदानी हमर वाला फाड़ि के लगा देलके का कहत देखी त, देखी त हमर मच्छरदानी। हेलो, तोरा मच्छरदानी हमर क्या कर देलै कटेलै? ई कथी छै, ई कथी छै? कोना के सिखल के तोरा ई बात भाई? चाबी लगा ने, चाबी लगा लगबै तब लगलियै फाड़ि देखी त के। सब सब बता भगले, घर के सब बता भगले, सब के सब। आ तोही टा विद्वान छ। ओ त धिया पुता है फाड़ देलकै से ओकर गलती रहे, लेकिन मास्क लगबा में त ज्ञान ले। हे तू बेसी बुझा नहीं आ, बुझला कि नहीं बजी हमरा पढ़ा नहीं को, बुझला कि नहीं हमरा को नहीं पढ़ा कहलो कि तोरे सर हाय है एकरा के बुझे कि कुत्ता अरे बकरे खोल। मोहि खमा भोंक देले त खोल तू जल्दी खोल। लगोलिए तू कहीं नहीं लगोले छा देखी घर खोल देलकै अरे खोल नहीं, ई घर में की लीला सब कर रहल छी तू सब? ये बाबू आ कोरोना से त बाद में मरब, पहले बलस पेपर से मरबे अहाँ। हम मरबै? आ बलस त तू है जब रहिया घरे हम मर जेबै, बुझला कि नहीं? मुंह में का पूरा थूक मुंह पर धरा बीचे में हाउ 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 हाउ। खोले कि नहीं खोले तू सब? ओइ मुंहे घुमि क सुन ना, शांत रहो ना बाबू, सुन ना बाबू। अरे बाबू साहब, बाबू साहब नहीं करा जाओ ना। बात के बुझे के कोशिश करो ना, कोरोना जे है ना से ककरो देख के नहीं लागे है, सबके लाग जाए, ओकरा मन करी लागे के त उ लाग जाए, बुझलिए? से जे रहते सबसे हाँ। पहले कोरोना तो कुत्ते के लागि जैते। हाँ। जे कुत्ता रे हुल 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 करे। अरे पहले मनुष्य लगे। जहाँ लगले त है सट सानी कोरोना लगले फट सानी मर जाए, कहलिए त फट सानी मर जाए तो ओहिना बजे है। अरे कथी तोर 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 दिमाग नहीं मारियो, एक के चार देबो गाल फुला देबो हम। कथी वाला ना? के कहलको तोरा ई मच्छर जाली के गर्दानी लटकावल? त मास्क नहीं छलेगा। त नहीं छले त तू हमरा से ढोआ लगा जैते ना। यार देखलिए गांव में सब कोई लगोले छे, बाबू की कहले मच्छर जाली के फाड़ देलिए। हां त तो हमरा कहते तोरा हम एक घंटा गुटका गुटका के मार ली त फिर छोड़ दे ना, छोड़ दे ना। ई मच्छर जाली नहीं फाड़ दे त फिर तू सब तोरे सब के खेला छे, तोरा सब के देख देख के उ कर बुझला कि नहीं? से नहीं हमर खेला में पूरा अखन समय है येहने है। तो मच्छर जाली में की फर्क छै? कितने छै लगा के की भेलै? त काट देबा, काट दह तो दू ओकर टुकड़ी कर बुद्धि दह, नहीं छोट छलै चिन्हेबा ना। करे चिरा जते। बुद्धि रहती तो ना करती है। क्या चिरा तोरा बुद्धि देगा? है ना? नहीं कोई बात समझाबी ना, सुना कहै छी। हां मुंह खोल के जे बात करे है त अखन लग में जना बतिया छै त भाप तो तक जाही। हां तरो तो मुंह बंद कर के बात होतै के लागे हमरा से कह ना। एन्ना का बतिया ना, एन्ना का हाउ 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 कर ना। अच्छा तेरा के त ले ठीक है, हां वो बात सही। देख अखन त एकटा कोरोना वायरस के नाम बदनाम है आ ई डेंजरो चीज है। हां से त सुनै छी। बदनाम एहि दुआरे केने है जे चाइना से की कतऽ से छूटलै अथी रोग। अच्छा ई जे वायरस एलै त जतऽ है ततऽ अपना सबके तऽ इम्हरेबो नहि करतै, कैला नहीं होतै रे। अपना सबके खाने पान ओहन नहीं है। अपना सब जे कोनो खाना खाइ छियै तऽ 100 डिग्री सेल्सियस में खाना के उबालै छियै, उसैन कऽ भूजि कऽ 17 रंग के खाइ छियै तऽ जाहि चीज में का कीटाणु होतै सब तऽ भुजा जेतै, मरि जेतै ना। त मास्क किया लगै? हाँ तऽ आब बात एला ना, मास्क लगबै छै एहि दुआरे जे समय साल खराब है, हवा बहे जहि तहि के गंदगी अबे तो मुंह में जेतै तऽ ओहुना लोक के सर्दी खांसी धऽ लेतै। आ आइ काल्हि में जकरा सर्दी खांसी सही के रहै छै सर्दी खांसी तऽ झूठो के लोक सब कहै कोरोना है कोरोना है, केओ नहि टोकता, लग में नहि बैठा देता, धक्का मारि कऽ भगेता आ लऽ जाकऽ जेल में धऽ देता, बुझलह? तऽ ताहि दुआरे अखन जे हमरा मन खराब नहीं हुए ताहि चलते गरम गरम खा आ खाइ से पहिले साबुन पानि से हाथ धुआ, बुझलह? टॉयलेट में जाइ छह ओहिके बाद साबुन पानि से हाथ धुआ। आ ई तऽ एकटा अपन सेफ्टी के लेल है, बुझलह? अच्छा से बात है। हाँ। अच्छा ई कह त तू मान ले जे घरो पर रहबै सुतलो बैठलो रहबै त मास्क लगा के सुतबै बैठबै ना? ई जरूरी नहीं है। जखन घूमऽ ला जाइ छह, रोड पर जाइ छह, ककरो संगे गप करै छह, ओहि समय में मास्क लगबऽ पड़ै है ना। यानी कि हटिया बाजार भीड़ भाड़ हाँ में। भीड़ भाड़ में नहीं जाला कहे। देख ई कथू से एहि सबसँ ओहि सबसँ अगरम बगरम से नहीं सरे। हाँ। ई मेन है यदि ककरो कोरोना वायरस लागल है आ ओ तो चिन्हबह केना जेकरा लग में लागल है, तऽ भऽ सका ओ बजतै, ओकर भाफ लगतै, ओकरा थू मतलब कि जे देह में तोरा रगड़ा पड़ि जेतऽ, ओकरा श्वास पर श्वास मिल जेतऽ तऽ मुँह के भीतर जे कीटाणु जेतऽ तखने ने रोग लगतै। तऽ ओहि दुआरे लोक कहै लोक के तऽ हम दोसर के जे तू डटबह जे तू देह में कैला धक्का मारै छह, तब त हाथ मिलेबै त सड़ जेतै ने। बस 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 हाथ नहीं मिलाबे के, दूरे से प्रणाम करे के। दूरे से। हां आ कोनो बड़का भारी दिमाग पर बोझ नहीं राख, मात्रे अपन सेफ्टी के लेल मास्क लगावा या ना कऽ कऽ आ हाथ खाली बेर बेर धो कऽ खाना खाय से पहिले हाथ धोबऽ, बुझला कि नहीं? से ले ले तो बाजार बुझ गेलियो, हमरे एगो हाँ। मास्क चिन के आनि दे। कीन के कैला हम कीन के आनै छै, जेबी में ढाल ढाल हेतै ओथी भेल देख लगा के चेक कर। भैया हां हमो मास्क लगे रुपया दे ना। मास्क रुपया लेबै? हां ए यार दियो दियो। ए मास्क त छिते छलै ने एकटा आर, उ घर में होतै। ठीक है, घर में लेने दऽ छियै देबै। एगो आर। आ जा दऽ दियो तऽ दे दे मुँह चिरै छै चिरबा। आब उ जाली ताली नहीं अथी करिए काटिए। अच्छा एने लगबे बरो। हां आईना मुँह में लगाब, आईना दुनू के कान में फंसा। कान में फंसाबो ना। देखा ओहुना लोग कहे हौ जे हर तेरी का कौन कौन जमाना आयल भाई, कान बंद कर लू मुंह बंद कर लू, ई चोरी मुगी जका कान में लगा मुंह में लगा। हर तेरी के छौरिये मौगी लगबी है, छौरा मर्दबा तऽ नहि लगबी है। छौरा मर्दबा के कोरोना नहि लगतै, छौरिये मौगी के लगतै। बुझाइया उना के मरि जाब दम फुलिया। नमस्कार। अखन अहाँ सब देखै छलहुँ हेँ, जस्ट ई बुझू जे एकर हमसब प्रचार प्रसार नहि कऽ रहल छी। एकटा अपना आपके सेफ्टीके लेल, अपन सुरक्षित रहऽके लेल हमरा अहाँके की अइ जे जतेक सतर्कता अपनेबै ततेक नीक रहतै। एकेटा कोरोने कैला लाखो रोग सब छै एहन जे गन्दगीके कारण हमरा अहाँके शरीरमे प्रवेश लै छै। जे गन्दगी हमर अहाँके गाँवे घरसँ जे धूल गर्दा जे कचरा मचरासँ ई गन्दगीसँ हमरा सबके रोग लगै छै। एकर मात्रे एकटा जे अपन सेफ्टीमे हाथ धोउ आ एना कऽ मास्क लगाउ आ सेफ्टी रहू, किछु नहि हेतै। देखियौ अपने सब सोशल मीडिया, टीवी, रेडियो सबसे, पत्र पत्रिका से अपने सब देखत हेबै, सुनैत हेबै जे एखन के अवस्था ई कोरोना वायरस एगो देश में नहीं विश्व भरि में विस्तार रूप से फैल रहल है और ई भविष्य में बहुत बड़का एगो भयानक रूप लऽ कऽ पूरा विश्व भयभीत भऽ रहल छै। ताहि दुआरे अपने सब रोग लागत दै से अच्छा रोग नहीं लागत देवे के लागी बढ़िया सब कोई सचेत भऽ कऽ रहू और सब आदमी अपन सर सफाई के में रहू, केकरो से हाथ नहीं मिलाओ, मास्क के प्रयोग करू, सैनिटाइजर जे होइ छै से प्रयोग करू आ किनको जब शंका लगे एकरा अपने सब एगो प्रचार प्रसार के रूप में नहीं बुझ के जस्ट चेतना के लागी हम सब एगो वीडियो कर रहल छी। आ ई जनचेतनामूलक एहि प्रकार के छै जे अखन झूठो फूसो के अफवाह बहुत चलै छै जे फल्लाँ ठमन लगलै या चिल्लाँ ठमन लगलै या न्यूज सबमे देखै छियै बराबर, ओ सब देख कऽ दिमाग के एकदम से प्रेशर में नहि लाउ आ फ्रेश रहू अपने सब जे किछु नहि छै हमरा सबके भीतर आ नहि किछु अतै। और बेसी से बेसी भीड़ भाड़ में नहीं जाओ। और ई वीडियो अहाँ सबके नीक लागल है तो जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब आ नीक नीक कमेंट जरूर करब।